हम मीरा मिश्रा गोर लगै छी मिथिला आओर जे हमरासँ छोट छी तिनका स्नेही पथिया। ई वीडियो हम बहुत खुशीके संग बनाबऽ जा रहल छी जे हम एकटा नव प्रयास केलहुँ हन जे एकटा साउसवला कंटेंट डाललहुँ हन, जकर अहाँसभ बहुत रास स्नेह देलियै, ताहि लेल सभगोटाके दिलसँ आभार व्यक्त करै छी। अहिना बस किछु अलग अलग भऽ जाय, अहाँ सबके एके चीज नहि देखाबी, अहाँ सब बोर भऽ जायब, ताहि दुआरे। आ बहुत गोटे हमरा कहलथि जे दीदी अहाँके बहुत सुन्दर हैत, अहाँ अहाँ साउसके किरदारमे अबियौ। तऽ हमर इएह प्रयास रहत अखन तकके जे हम सब दिन साउसे रहब, कखनो मॉडर्न रहब, कखनो पुरान साउस रहब। तऽ बस हम साउसके किरदारमे अहाँ सबके हम रङ्ग बिरङ्गके वीडियो देखाबैत रहब। कनि कनि आखिर की हमरा सब संगे बितलै, की हमसब सोचि रहल छियै जे हमसब पुतोहुके केना सुख देबै, मतलब हर चीजके हमसब ई सोचलहुँ जे अहाँ सबके देखायब जे कनि अहूँ सबके नीक लागत आओर हमरो सबके कनि अलग अलग वीडियो बनबैमे कनि नीक लागै छै। तऽ अहिना अहाँ सब अपन स्नेह आशीर्वाद प्यार बनेने रहबै। तऽ आओर किछु किछु हम सोचि रहल छी जे हँ अहाँ सबके कविता तऽ लिखबे करब, सुनेबे करब, लेकिन एके चीज नहि, अपन संस्कार संस्कृति पाबनि तिहार गीत नाद हर चीज हेबाक चाही, किएकि अपना सबके सब किछु जरूरी छै। आओर सब किछुके आगू बढ़बै तऽ कनि फनी वीडियो कखनो कखनो भऽ जाइ छै, तऽ ओहो कनि हँसनाइ स्वास्थ्यके लेल बहुत फायदेमन्द छै। ताहि दुआरे हमर ई नव प्रयास केलहुँ। अहिना अहाँ सब अपन स्नेह बनेने रहब। मिलै छी बहुत जल्दी अगिला वीडियोमे, ताबत तक लेल सब गोटाके जय सियाराम, जय मिथिला।